सब्सक्राइब कीजिए बिहारी खाना चैनल को और घंटी के बटन को दबाइए मेरे लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए। पूजा रहै तऽ विषहरा पूजा करैत देखा देने रही। तऽ आइ हुनकर ने जे अथी गाछ तर जेना पबनैतिन सब करै छथिन तऽ ओतहि छोड़ि दै छथिन, तऽ हमरा तऽ बालकोनीमे केलहुँ हेँ, तऽ हिनका उठा कऽ सभटा जाइ छियनि विसर्जन करै लए। जेना मधुश्रावणीमे अहाँके होइ छनि ई, तऽ अहाँके पेप अथी पर लपटा कऽ लऽ जाय पड़तनि। अहाँके बालकोनीमे केने छियनि तऽ एना तऽ नहि छोड़बनि, हिनका विसर्जन करऽ पड़ जेना केनाइ जरूरी अछि। तऽ जेना पबनैतिन सब जेना पूजा करै छथिन बरसाइतमे, तऽ ओ तऽ गाछे तर छोड़ि दै छथिन। आ जेना पंचमी मधुश्रावणी होइए, तऽ जेना पंचमी मधुश्रावणी सब होइ छनि कनिआँके, तऽ ओ तऽ अहाँके जल प्रवाहित हुनका भोरे जेना गौरी बनै छथिन अथीके हरदिके, तऽ ओ भोरे अहाँके सूर्योदयसँ पहिले से जल प्रवाहित करऽ पड़ै छनि। तऽ आ ई तऽ विषहाराके पूजाके तऽ कऽ कऽ ओही गाछ तर छोड़ि दै छथिन। तऽ आब हम एहिमे राखि कऽ जाइ छियनि विसर्जन करै लए। इहो सब अछि प्रसादी सब, तऽ कौआ मैना जे खेलखिन खेलखिन, चिड़ै चुनमुनी। आब एहिमे धऽ दै छियनि सबटा। इहो अहाँके उखाड़ि कऽ जल प्रवाहित सबटा सङ्गे कऽ देबनि। ओना निर्माल समयमे पैर तैर लागैके या झाड़ू लागैके अथी रहै छै, ताहि दुआरे अहाँके सबटा। ई देखियौ विषहारा जे देखियौ देखेलहुँ हँ उठबैत। तऽ आब देखियौ, ई अहाँके नदी बहि रहल छथिन। ई बहता पानिमे अगर कतहु भेटै तऽ ओहीमे एना कऽ दऽ देबनि, अपने दहा जेथिन। आ ई अहाँके नाग नागिन जे देखा देलहुँ हँ अथीमे, तऽ देखियौ, इहो अहिना कऽ कऽ एना कऽ दऽ देबनि, अपने चलि जेथिन दहा कऽ। जे निर्माण छै सबटा दऽ दियौ आ प्रणाम कऽ लेबनि। जे गलती भेल हेतनि विषहाराके नागके, माफ करथिन। तऽ अहिना अपना सबके कयल जाइ छनि। जते मिथिलामे पाबनि तिहार होइए, नव बियाही करै छथिन, तऽ जल प्रवाहित अहिना भोरे भोरे उठि कऽ। देखियौ, बहता पानिमे अथी पर ठाढ़ छी, नदी बहि रहल अछि आ विषहारा जल प्रवाहित कऽ देलियनि आ विषहाराके प्रणाम कऽ लेबनि। सब्सक्राइब कीजिए बिहारी खाना चैनल को और घंटी के बटन को दबाइए मेरे लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए।